आइ काल्हि खर्चा बर्चा घटि गेल छै, केना हेतै कहू अहीं? रौदी करि देने छै, बहुत समस्या छै। पेटमे बिलाइ कुदै छै, बुझलियै ने? एते रातिके से भुखले बौआ आबै छै, धियापुता बच्चा सब की करतै? एकर लागि किछु सोचै लए पड़तै, केना करबै कहू? जोखना घर छै खाली। कतऽ छै जोखना घर? हम नहि देखने छियै सर। ओहि के तार पश्चिम भर से जोखना घर छै, बुझलियै? छै धनिक पार्टी। हँ, धनिक पार्टी छै। पूरा तहलका मचि हँ, जेतै। पूरा तहलका मचि ककरा जेतै। पठे? पूरा टीम एक पठाबी। पूरा टीम के पठाओ। पठाओ रे लखिया। हँ। कोने गेली रे? अतै अतैया छियै, अतै छियै। बेटी चोत कहीं के की करै छै नारे तेरे? अतै बैठल। अतैया। ले आबै छियै, आबै छियै। कहीं के तऽ हँ। भेलो रे। उ सब भुखले। जोर लागे सार, उ ओकर घर देखै छी? हँ, देखने छियै, ओहि कता छै, पछी भर छै। ओकर बेटा के चिन्है छी तू रे? हँ, चिन्है उ छियै। छोड़ा के संग क्लास में ओकर उ छोड़ा के बात, उ छोड़ा के हँ, ले चंडाल के आबै। बोला। हँ जी मालिक, ई अतै छोड़ा बैठल छै। रे तू कतऽ गेल छली रे? गेल देवने भरा बैठल छै। ए बेटी चो, तू खेला सिखा छै? मुँह खोल सार। तू गेल छली अखन डकैती करे सार, तू सिखा छै? मुँह कथी नहि गेल बाजै? रहियै। नहि, मुँह किया बाजै? सर, की कहै छै ओकरा, मतलब पठाबू ने छोड़ा सबके, की कहै छै जे मतलब की सब लूट के लाबतै, केना लाबतै? उ मतलब बच्चा सब की जाने गेल नहि कोइ, मतलब गेल छै ओकर घर देखने छै। अहाँ कहू केना के लाबतै से देखाबू ओकरो के। सब जेतै ओहिठिना। हूँ। बेसी मारपीट करैके नहि छै, डराइके मात्रे छै। जी जी। हँ, ओकरा नहि मानतै थप्पड़ लप्पड़ दैके छै। हूँ। दू चारि फाइटो खींचैके छै। हूँ। हँ, मारैके बेसी नहि छै। हूँ। एकदम तरीका से एकरा लूट के आबैके छै। सर, एना कहबै नहि हेतै सार, ओतऽ उठाइए के लाबि बेटी चोत के। आ उठाए के नहि मानतै तऽ उठाइयो के आनि लेबै। ए, ओकर ओकर हँ। परिवार हेतै घरमे तऽ परिवार के हाथ नहि लगाबियै ककरो। मर महिला हेतै, ओकर हाथ लगा खाली देह चटकन चटकन मारियै। हूँ। ओकर परिवार छै घरमे? नहि छै? पता लगा दे रे, पता लगा दे रे, पता ले, लगा। हम जाइ छियै पता लगेले। पता लगा गया, जल्दी पता लगा गया। जो जो रे, जो रे, जल्दी देख क्या ना की से पता लगा गया, जो पता लगा गया। बेटी चोत का लूट लगे छै। मालिक, कोइ छै ओकर घर में? चल चल, जल्दी जल्दी। चल ए रे रे, हथियार कोन से? जल्दी। मालिक, हम निकल। देखने छियै। देखै छी, निकल ला। ले ले के आबै छी हमे। ए बड़का हथियार ले चंडाल, छोटका हथियार ले तू, ए ऊ तू ले, चारू पांचों हथियार लागे जो कैप्चर करके लेके आ। जी मालिक। रे ई कहाँ ले? मेन तऽ यहाँ चोर घर देने भिड़ा मालिक, दिया हमरा सारा। ई दए दे। रे तू ई चला करा है छौ पहिले? हमरा चला ले। यदि काटि देबी सार तऽ खूनी मुद्दा लगा दी, बेकार में पुलिस प्रशासन आय तो पड़ गए। कहाँ चला ले छौ ई? हमरा ए, मालिक चला ले छै। कहाँ चला ले छौ ई? हमरा राख चला संग ले राख, छै, ई संग मालिक, राख। चला ले। जब जरूरत पड़त तब निकाल, संग राख, राख संग में, बुझली ने? आ जो खो बढ़िया से जूता नहीं तो घिसिया के लाभिए सारे, पूरे लूट ले है। कोस डरे के नहीं छै, देह थपड़ा के जना होता लूट के लाभिए। खर्चा घटि गेल छै, रौदी भए गेल छै, बुझली कि नहीं बुझली? ओना एली तोरो के सस्पेंड कर देबाके आइ तारीख के। चल लिखन, चल जल्दी रे। मुँह कान बान्हि लै छै रे, कोइ ओ चिन्हैके चाही। चिन्हना नहीं चाहिए कोई। चिन्हैके चाही, गुजर सिंह के गुंडा सब छलै। गुंडा छी। हँ। हाँ। कोइ चिन्ह गेलै गुजर सिंह गुंडा छलै तऽ बड समस्या छै तोरो बाबू। ताहि दुआरे कनि सिस्टम जो, बुझलियै? जो सारा तहलका मचा दिए। सरू सर, चलू अपने के मतलब बैठबै, बुझलियै ने? कते झाड़ पात छै रे, कते जोग में घर बना लेने छै। की जाने कते दोग में घर बने छै, छुछे झाड़ पात छै। ले भाई, खै निकाल। ले, निकालै छियै, छै बिल छै। लखिया भाई, जल्दी खै निकाल। ले ले, निकाल ली, ये छै, ये छै। ले, ले। लगा लगा। ले भाई, ले, खो जल्दी जल्दी ले दे आरो। कथी मिलतै रे? तार छोड़की छै। घर देखै ले। लखिया। लखिया। ई बेटी चोद लखिया नीक से घरो ने देखलकै, कथी भेटतो रे एमे? घर में राखने सामान सब छै बहुत। कतऽ छै राखने? तर में राखने छै। एकदम हुलकी मार के देखी तऽ। देखी ने से, तर में राखने छै, कते सामान तर में छै। हाँ रे लखिया, बहुते सामान छै। पापा गो, मैया कहिया एतो गाम से? चुप, कहि हेतै बेसी अथी नहि कर। डोकर कस्बा सबमे बौआइत रहै छै, पकड़ि लेतौ, ओकरा चल चोर डाकू हगा साइ को। चुप सुत। सुति रहै छै, काल्हि काल्हि एतै। एबे करू तऽ चुप सुत। लखिया, एकरो लग सुति रहलै। चल, दौड़ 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 दौड़। चल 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 चल। धर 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 धर। के छी रे गो गो भागो बचान गो के छी बेटी तो सब के छे बेटी तो सब के छे बेटी तो सब रे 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 ए के छी रे मार दो एकदम भाग गया। मालिक आइब अखनी तू देखबी आय मालिक निकाल दे निकाल दे। पकड़ अगर बेटा अगर पकड़। बेटा कोने कोन काट। हां हम कहै छी हो ना कहै छी उल्टा छै रे उल्टा रे। सरकार हमर कन्या नहीं छै घर में, हमर कन्या सब सब गई गहना गा के चलि गेल अपन रहेगा, ताहि दुआरे हमर संग में कुछो नहीं है। हमहूँ हमही सम छियै, हमहूँ सब चोर डकैत कहि के आनै छियै, हमहूँ सब बच्चा के पेट पागै छियै। हमर संग देखू तऽ कुछो छै हमर घर में, हमर एहन घर में टूटल फागल छै, हमर घर में छै कुछो। हाँ तऽ अहाँ चोर डकैत छियै तऽ अहाँके घर में हेतै ने सामान, और अहाँ चोरी करके आने हेबै ने? नहीं आने छी, बोलो। खा पी एलियै, बेच बीच के खा पी एलियै सरकार। मोबाइल मोबाइल सोबाइल हेतै ने? मोबाइल सोबाइल नहि छै सरकार। हाँ ए मोबाइल ला मोबाइल हेतौ ने तोहर? मोबाइल तो छै मालिक, लेकिन कन्या के फोन करबै एकेटा छै मोबाइल। मोबाइल दे मालिक दए देने मोबाइल नहीं आने ना, मालिक ओ बात सब नहीं नहीं छै। छोड़ अखनी गोली मारि देबै। लाइट बार लाइट बार। हाँ बेटा कह की भेलै? आप से चीज लूट ले लेलको, आप कथी खेबी अपनो के? ओ कत कहाँ से एल रो मारबो करलको बहुते। बेटा टेंशन नहीं है, भए जेतै। हमहूँ छियै चोर, ओकर से बड़का चोर हमही छियै, हमरो भए जेतै, टेंशन नहीं है। हम बताए असुर बेटा कहै छै टेंशन नहीं है तू। चल रे चल चल अब भए गेलै सब कुछ। लखिया भाई मालिक कह के बहुते खुश भए गेलै। लखिया रे एकेटा मोबाइल चोरेली मालिक तऽ गाड़ फाड़ि देता। चल ने मोबाइल देखी ने आईफोन मोबाइल छियै। हाँ ले ले चल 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 जे आइ मालिक तऽ गाड़ फाड़बे करतै से। हां ले चल चल साथ में। मालिक भाई एकेटा मोबाइल भेलो। मोबाइल हां रे तोर मोबाइल हम लाबे कहाँ छलू रे? असनिकरे सामान खर्चा नहीं छै बेटी जो छै तोर मोबाइल लाबे छिन छै छै मोबाइल से की हेतै? मोबाइल से की हेतै? फेंक देबो सार के ओकर दिमाग मैच चलि गेल रे तऽ से चलि गेल रे, ऐसे ऐसे केतना खर्चा चलतै? आँय जोकरा बेच के जेतै रुपया लए के जा। जो गुजर सेठ जे बुझ तोखन तऽ काटि देतौ तोर के झड़ा फेर गेल तोरा बचि गेल बुझली ने। मोबाइल से खर्चा नहीं चलतै, जो जल्दी मतलब कथी कहै छै जे ओकरा बेच के पैसा लए के तोर की लए के तोर पालै छौ एना ऐसे तोर केतना दिन गुजर करबी रे? आँय जो जल्दी बेच के लए के पैसा लए के बेच के गुजर सेठ के आबल तोर गैर रे फाड़ि देलको बेटी चोत तो कहे साफ से तोर के बैठारी खाइ छियै फुदारी देखाबै।